हम सविता दास महा। तबियत खराब छलै, कनि मोन ठीक भेल, कनि कनि मोन नहि लगै छलै, तऽ एकटा जे छै से अंडाकारमे ई बनेलहुँ हेँ। तऽ आब ई पूरा भऽ गेलै धीरे धीरे कऽ कऽ, कनि टाइम तऽ लागल। तऽ ओकरा बाद जे छै से ओकरा जहन पूरा भऽ गेलै तऽ सोचलियै किनारामे कनि किछो दियै डिजाइन, तऽ इएह झुटकी जकाँ बनेलहुँ हेँ, से अहाँ सबके देखा रहल छी। आ एकरा पूरा भेलापर हम वीडियोमे ओहिनो एकटा दऽ देब एकर, आओर वीडियो देखियौ। तऽ हम एकरा ई झुटकी केना बनेलियै से अहाँ सबके बता रहल छी। तऽ जतऽसँ शुरू केने रहियै ने, तऽ ओतऽ जे छै से पहिले अहाँके 3टा बिना फन्दाके लऽ लेने रहियै। आ ओकरा बाद जे छै से ई चारिटा चेन लेबै एना कऽ, 1 2 3 4टा चेन लेलियै। तऽ एहिमे बिना फंदेके एकरा जे छै से 3 घर पर में, मतलब 3 स्टिच के ऊपर में एकरा बिना फंदेके एना कऽ फंसा देबै। फिर एकटा चेन लेबै, ठीक ने, एकरा घुमा देबै। एकरा घुमा कऽ बिना फंदेके एकटा पहिले एकटा बीन लेबै, एकटा घरमे एहिमे स्टिच या बिना फंदेके भऽ गेलै। आब ओकरा बाद जे छै से 8टा देबै, 7टा, 1 एना देलियै, लेलियै 2टा पहिले, फेर तखन 2टा, 2, फेर लेलियै फंदा, फेर लेलियै 2टा, फेर 2टा, 3, एना कऽ कऽ बिनबै, ठीक ने। 4 5 6 7 तऽ भऽ गेलै। आ ओहि लगा कऽ 8 भऽ गेलै। ई बिना फंदेके जे छै से हम एहिठमा एकटा घरमे फंसा कऽ एना कऽ एना झीक लेबै, ओकरा कऽ देबै। ओकरा फेर उम्हरसँ मोड़बै। उम्हरसँ मोड़ैके लेल जे छै से एकटा चेन लेबै, एहीके ऊपरमे जे ई बनेलियै या ओहिमे जिंजरामे, ओहिमे जे छै से एकटा चेन लऽ कऽ आ पहिले बिना फंदाके हम बीन लेबै, ठीक ने। सुझबो नहि ने करैया, हैया बीन लेलियै। आब एकटा चेन लेबै आ सब पर मे बीनबै, जेना बीनै छियै, 2टा पहिले, फेर 2टा, फेर एकटा चेन, फेर ओहि घरमे देबै, 2 3 4, फेर चेन, 5 6, फिर चेन, 7, फिर चेन, चेन ले लिए, फिर एहिमे 8 8 दऽ देलियै। आ ओकरा बाद जे छै से फेर हम ओकरा एहिमे धऽ कऽ बीन देबै, घटा देबै, हैया एक अथी कऽ कऽ भऽ गेलै। आब ओ जे छै से बीन लेबै, ठीक ने। फेर 3टा छै, ओकरा बीन लेलियै, घटा देलियै, भऽ गेलै। आब ओकरा बाद जे छै से एकरा गिट्ठा एहिठाम धऽ देबै, गिट्ठा ओकरा घीच लेबै, ई पूरा घीच लेबै तऽ ओ अपने गिट्ठा पड़ि जेतै। पूरा घीच लेलियै, पूरा घीच लेलियै, ओतऽसँ तोड़ि देबै, बादमे फँसा देबै। तब अहाँ सबके देखा रहल छी, पूरा देखू सब डिजाइन, डिजाइन एहन बनल छै, मतलब अंडाकार बनेलियै, अंडाकार, अंडाकार, हाँ। ओकर एकरा जे छै ने पूरा हम बिछा कऽ एकटा से अलगसँ सेहो दऽ देब। आ एखन बिननाइ अहाँ सबके बता देलहुँ। तऽ हमरा कहैके मतलब जे हम बिनलहुँ हेँ, अहूँ सब जे छै से बिनै जाइ जाउ। आओर ई केहन लागल से कमेंटमे देब अहाँसभ। हँ, आओर जे छै से अहाँसभ जे जेना हुए से अपन करै जाइ जायब, ठीक ने? तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सभके, आओर अहाँसभ लाइक कमेंट करब, ठीक ने?